जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। जो अहाँ सब पी के सन मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचै। देखियौ, आइ जे छै से हम बहुत दिन पर जे छै बी पी एस सी के लेल जे छै B P S C T R E 4 के लेल हम वीडियो बना रहल छी, जेकि एहि बेरके जे वीडियो यऽ ई निश्चित अहाँके आब ई तय भऽ गेल कि B P S C 4 exam हैत आओर जे विद्यार्थी बेसब्रीसँ इंतजार कऽ रहल छलहुँ, आब ई अहाँके अपॉर्चुनिटी मौका देल गेल अछि। तऽ देखियौ, सबसँ पहिने ई 16 तारीखके जे मुख्यमंत्री जे छै, एहिमे अहाँ सब बनल रही। हम सबटा गप पर चर्चा करब, स्टेट पर सेहो चर्चा करब, बी पी एस सी पर सेहो चर्चा करब, स्टेट देत कि नहि देत ओहो पर हम चर्चा करब। मुख्यमंत्री ने अपने एक्स हैंडल पर पोस्ट कर दी, यानी एकटा ट्वीट केने रहनि अहाँके मुख्यमंत्री, जेकि एहिपर बहुत गोटे अहाँके काल्हिखुन जे छै से वीडियो बनौलखिन बड़का बड़का चैनल सब। जे देखियौ, ई अहाँके भऽ गेल नीतीश कुमारके ई एक्स चैनल छै और फाइल छै। हमने शिक्षक विभाग को कहा है कि सरकारी विद्यालयों में शिक्षकों की रिक्त की गणना तुरंत कर ली जाए और इस पर नियुक्त के लिए टी आर ई 4 की परीक्षा शीघ्र लेने की कार्रवाई की जाए। राज्य सरकार ने पहले ही स्पष्ट कर दिया है कि नियुक्ति में 35%, आब जे एखन जे अहाँके डोमिसाइल जे लागू भेल छै 35% के, ओ महिला आरक्ष महिला अभ्यर्थीके लेल जे छै, जे ओ सिर्फ जे छै अहाँके बिहारके जतेक भी फीमेल कैंडिडेट छै, हुनका ई अहाँके 35% जे छै से डोमिसाइलके जे छै से आरक्षण भेटतनि या ठीक छै, आरक्षणक लाभ भेटतै, बिहार की निवासी महिलाओं की दिया जाएगा। एतऽ देखियौ, सबसँ पहिने आब हम एतऽ स्पष्ट कऽ दी कि स्टेट हैत कि नहि हैत। तऽ हम कहि रहल छी कि स्टेट अहाँके 100% हैत। एखन ई अहाँके सिर्फ पेपरबाजीमे चलि रहल छै, किएकि B P S C T R E 4 के जे एग्जाम जे छै, जे ओ जे छै से बी पी एस सी लै छै आओर स्टेटके जे एग्जाम छै, बिहार एस टी ई टी के जे एग्जाम जे छै, ओ बिहार स्कूल एग्जामिनेशन बोर्ड लै छै, यानी बिहार बोर्ड लै छै। तऽ देखियौ, बी पी एस सी 4 के मानि लिअ अहाँके नोटिफिकेशन जँ अगस्तमे दऽ दै छै, तऽ ओहिसँ पहिने अहाँ प्रयास इंतजार राखू कि ओहिसँ पहिने चाहे एके सप्ताहके समय किया नहि दै, 15 दिनके समय किया नहि दै, मुदा ओहिसँ पहिने अहाँके स्टेट लेत। स्टेट लेलाके बाद जे छै से बी पी एस सी भऽ सकैए, स्टेट दुनूके फॉर्म सङ्गे खुजत या आगाँ पाछाँ खुजत, मुदा स्टेट लेलाके बाद 1 से 2 दिनमे अहाँके रिजल्ट देतै आओर जतेक भी कैंडिडेट, लाखों कैंडिडेट जे छै से अहाँके कैंडिडेट इंतजार कऽ रहल छै, अभ्यर्थी जे छै से इंतजार कऽ रहल छै बिहार स्टेटके। किएकि देखियौ, कोनो भी एग्जामके जे लम्बा समय गैपिंग होइ छै, किएकि बी पी एस सी 4के बाद हमरा लागि रहल यऽ कि शिक्षामे जे छै, यानी शिक्षक बहालीमे अहाँके जे छै से गैपिंग देतै आओर जखने गैपिंग दै छै जेना टी आर ई थ्री जे छै, T R E three, T R E three मोटा मोटी अहाँके एकर जे एग्जामिनेशन फॉर्म जे छै से 2024मे भराओल गेल छलै, यानी 2023मे एग्जाम भेलै, 2023मे टी आर ई टू भेलै, 2024मे लगले लगले 2024मे नोटिफिकेशन फरवरीके लपे मार्च या अप्रीलके लपेटमे जे छै से अहाँके निकालने रहै, जकर एग्जाम अहाँके सम्पन्न एहि बीचमे जाके जे छै से नियुक्ति कयल गेलै टी आर ई थ्रीके। तऽ एतऽ अहाँके मोटा मोटी 1.5 सालके गैपिंग भऽ गेलै आ 1.5 सालसँ एहिसँ पहिने जे स्टेट अहाँके लेल गेल छलै, तऽ मोटा मोटी ओनाहितो सरकार कहने रहथिन जे हम सालमे 2 बेर एग्जाम लेब। मुदा मानि लिअ यदि टी आर ई फोरमे ओ कैंडिडेटके मौका नहि दै छै जे कैंडिडेट बी एड कऽ के बैसल छथि, जे इन्तजारमे छनि, मानि लिअ हुनका मौका एहिबेर नहि देल जेतै, तऽ ओ लगभगमे हमरा लागि रहल यए जे 5 सालके लेल अहाँके बेरोजगार भऽ जेथिन। तऽ 100% तऽ नहि हम, लेकिन किएकि हम 90% जरूर ई हम दावा कऽ सकै छी कि स्टेट लेत। आओर ओहो पर चर्च चलि रहल छै, बहुत सारा जे छै से अहाँके पत्र लिखल जा चुकल छै शिक्षा विभागके। तऽ तैँ लऽ कऽ जे एकर एग्जाम जे छै, स्टेटके एग्जाम जे छै से बिहार बोर्ड लै छै, तैँ लऽ कऽ एकर एग्जाम जे छै से, टी आर ई के एग्जाम जे छै से बी पी एस सी लै छै। तऽ तैँ लऽ कऽ जे छै से एग्जाम होमयके 100% अहाँके चांस छै। आओर इलेक्शन मुद्दा छै आर सरकार कखनो नहि चाहथिन कि आधा विद्यार्थीके हम हितमे काज करियै आओर आधा विद्यार्थीके हम हितमे काज नहि करियै। ओ कखनो नहि भऽ सकै छै। इलेक्शन मुदा नहि रहितै तऽ कहनाइ मुश्किल छलै। तऽ एखन समय या धैर्य राखू आओर सभटा पर हम चर्चा कऽ रहल छी। आगुओ देखियौ, आगू की सब लिखल छै हम बता रहल छी। तऽ देखियौ, सबसँ पहिने 50,000 से अधिक पदों पर हो सकती है शिक्षक की बहाली, किन विषय में रिक्त हैं। देखियौ, कक्षा 11वीं 12वीं के टी आर ई 3 में कुल प्रस्तावित पद 24,841 थे। इनमें से 12,000 से कुछ ही अधिक पद भरे जा सके। इस तरह करीब 12,000 पद खाली हैं। इनमें सर्वाधिक रिक्त पद वनस्पति विज्ञान में 900, रसायन विज्ञान में 3,000, गणित में 441 और भौतिक विज्ञान में 1,500 हैं। इन्हीं कक्षाओं के लिए कला संकाय में मनोविज्ञान में 900 और राजनीति विज्ञान में 300 से अधिक पद मुख्य रूप से खाली हैं। भाषा विज्ञान में मुख्य रूप से अंग्रेजी, भोजपुरी, फारसी, मैथिली, संस्कृत आदि में अच्छे खासे पद हैं। याद रखब, मैथिली में एहि बेर अहाँके सीट बहुत नीक रहत, तैँ लऽ कऽ। आ देखियौ, याद रखब जे टी आर ई फोरमे जे छै से प्लस टूमे जे छै से अहाँके सीट अच्छा खासा रहत। कक्षा 10 में, कक्षा 9 से 10 में टी आर ई 3 में 19,451 पद की अधियाचना दी गई थी। इसमें से 15,251 पद भरे जा सके, 4,000 पद खाली हैं। कक्षा 1 से 8 में, यानी कहैके तात्पर्य भेल कि ई सबटा जे डिटेल गेल देल गेल अछि, ई टी आर ई थ्रीमे जे बैकलॉग सीट जे रहि गेल छै, ओ जे छै अहाँके ओकर डिटेल अहाँके एतऽ देल गेल अछि। तऽ ध्यान देबनि जे पिछुलका जतेक सीट रहि गेल छलै, तऽ ओ सबटा अहाँके डिटेल एहिठाम देल गेल अछि। अधिक पदों की वैकेंसी निकालने की योजना। टी आर ई थ्री में रिजल्ट जारी होने के बाद प्लस टू स्कूल में कुल रिक्तियों बहुमुश्किल 22,000 हैं। यदि सभी पद पहले से सृजित पद हैं तो करीब इतने पद पर विभाग अधिसूचना भेज सकता है। इससे अधिक पद पर नियुक्ति निकालने के लिए विभाग को पद सृजित करने पड़ सकते हैं। इसके लिए कैबिनेट की मंजूरी लेनी पड़ सकती है। फिलहाल विभाग इससे काफ़ी अधिक पद की वैकेंसी निकालने की योजना बना रही है। तऽ सबसँ पहिने जे छै अहाँके TRE 4 आब तऽ कन्फर्म भऽ गेल। आब अहाँ सब अपन अपन तैयारीमे लागि जाउ, तैयारीमे लागि जाउ। अब इंतजार नहि करियौ। जखन अहाँके गाछ रोपबै तऽ फल फड़बे करतै। ठीक छै। मुख्यमंत्री ने शिक्षा विभाग से कहा, शिक्षकों की रिक्तियां जुटाए, नियुक्ति के लिए जल्द परीक्षा ले। ई अलग अलग पेपर कटिंग अछि, जाहिमे हम सबटाके डिटेल एतऽ देने छी। देखियौ, TRE 4 में गणित, विज्ञान, शारीरिक और कंप्यूटर में सबसे अधिक नियुक्ति। ठीक छै। TRE 4 में गणित, विज्ञान, कंप्यूटर व शारीरिक शिक्षकों की सबसे अधिक नियुक्ति होगी। स्कूल में खाली पड़े 11,000 विज्ञान, गणित और अंग्रेजी के शिक्षकों की नियुक्ति होगी। एसटी एससी विभाग, एसटी एससी विभाग द्वारा संचालित स्कूल में 2000 से अधिक शिक्षकों की नियुक्ति की जाएगी। TRE 4 का पेपर TRE 1, 2, 3 से कठिन होगा। ध्यान देबै एहिठाम। आब भऽ गेल, आब जे छै से कॉम्पिटिशन जे छै से अहाँके बढ़ि गेल। आब अहाँ सब पहिलुका जकाँ नहि बुझियौ कि TRE 2 मे, 1 मे, 2 मे, 3 मे, यानी 1 मे, 2 मे, 3 मे जेहन पेपर भेल रहै तेहन नहि। आब पेपरके बेसी घुमाउ, बेसी घुमाके जे छै से परीक्षा आब लेत, जाहिमे देखियौ, जाहिमे अंग्रेजी व्याकरण, शब्दावली समझ और जे छै से अंग्रेजी में लिखने की क्षमता का परीक्षण होगा। हिंदी व्याकरण, शब्दावली समझ और हिंदी में लिखने की क्षमता का भी परीक्षण होगा। गणित और विज्ञान में भी खास ध्यान रहेगा। जिला से आब जतेक भी जिला छै, ओहि जिला से जे छै से जिलो से रिक्त सीटें मिलने के बाद, यानी प्रत्येक जिला से कतेक सीट बाचल छै कोन विषयमे, ओकर अहाँके रिक्त सूची मांगि रहल छै। शिक्षकों की नियुक्ति के लिए काम हो रहा है। जिलों से रिक्त सीटों की सूचना मिलने के बाद बीपीएससी को भेजी जाएगी। स्कूल में पढ़ाई की स्थिति बेहतर बनाने के लिए हेड मास्टर, प्रधान शिक्षकों की नियुक्ति के, स्कूल के जीर्णोद्धार, सुविधा व सुविधा पर भी विशेष ध्यान दिया जा रहा है। तऽ देखियौ, आब TRE 3 के जे बहुत पहिने से जँ मैथिली विषयके अहाँ सब तैयारी करऽ चाहै छी TGT या PGT के लेल, तऽ आब अहाँ सब लागि जाउ। आओर एकमात्र संस्थान जे छै से पी के सर मैथिली एकेडमी, यानी मैथिली एकेडमी बाय पी के सर मैथिली द्वारा जे छै क्लास संचालित अछि, जाहिमे अहाँ सब जुड़ि जाउ आओर टारगेट बनाउ एकटा। फिलहालेमे नव बैच अहाँके शुरू कयल गेलै, जाहिमे अहाँ बैच, जे विद्यार्थी एखन धरि सोचि रहल छलहुँ कि TRE 4 देतै कि नहि देतै, देतै कि नहि देतै, तऽ आब सोचमे नहि लागू, आब तैयारीमे लागि जाउ। जँ अहूँ सब मैथिली विषयके तैयारी करै छी तऽ 8210288007 ई व्हाट्सअप आओर कॉलिंग नंबर भऽ गेल। पहिने व्हाट्सअप कऽ के कॉलिंग करब आओर एहिपर विशेष जानकारी लऽ सकै छी। प्ले स्टोर पर जाकऽ पी के सर मैथिली, पी के सर मैथिली जे छै एप्लीकेशन डाउनलोड करू। पी के सर मैथिली, ठीक छै, मैथिली, मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। ऐप छै, ओ डाउनलोड करू। अहाँ ओतहुसँ बैच लऽ सकै छी या डायरेक्टो बैच अहाँ लऽ सकै छी। बैच लेबाक लेल अहाँ एहिपर विशेष जानकारी लऽ सकै छी 8210288007। तऽ देखियौ, एहिठाम जे छै से मुख्यमंत्री नीतीश कुमार ने TRE 4 शिक्षक भर्ती परीक्षा जल्द कराने की बात कही है। इससे सरकारी स्कूलों में 90,000 शिक्षकों की नियुक्ति होगी। मुख्यमंत्री ने कहा है कि इन इन नियुक्तियों में बिहार की रहने वाली महिलाओं को 35% आरक्षण मिलेगा। उन्होंने शिक्षा विभाग को निर्देश दिया, शिक्षकों की रिक्तियां जुटाए, नियुक्ति के लिए परीक्षा जल्द ले। यानी आब सरकारके तरफसँ पूरा फ्री भऽ गेल छै। आब जे भी करतै, अहाँके जे छै से ऑफिशियल काज सब रहि गेलैया। तऽ एहिमे बहुत जल्द जे छै, मुदा याद रखब, TRE 4सँ पहिने जे छै से टी ए स्टेट लेबऽ पड़तै आओर लेबऽ पड़तै। जँ T R E state exam नहि लै छै तऽ बुझियौ लाखो विद्यार्थीके जीवनसँ खिलवाड़ भऽ जेतै। तऽ तैँ एहिपर आवाजो उठि रहल छै आओर बहुत सारा जे छै से पत्र सेहो लिखल जा चुकल छै। तऽ अनुमानित राखू कि मानि लिअ टी आर ई फोरके रिजल्ट यदि जँ सेप्टेम्बरो तक सम्पन्न करबाबै छै टी आर ई फोरके एग्जाम, मानि लिअ हम एकटा टारगेट राखै छी कि सेप्टेम्बरमे लै छै, तऽ एक महीना अगस्त बाँचल छै। यदि जुलाइके छोड़ि दियौ, जुलाइके जे छै 14 15 दिन जे भी बाँचल छै ओकरा छोड़ि कऽ जँ देखल जाय, यदि स्टार्टिंगोमे यदि नोटिफिकेशन स्टेटके दऽ दै छै तऽ 15सँ 20 दिन बच्चा लग बाँचै छै। आओर बच्चा सबके ओनाहितो जे छै से विद्यार्थी लोकनिके ओनाहितो तैयारी छै, तऽ मोटा मोटी जे छै जे 15 दिनके समय दऽ दै छै तऽ विद्यार्थी नीक जकाँ तैयारी कऽ के एग्जाम दऽ सकै छै आ टी आर ई फोरमे हुनका मौका भेट सकै छै आओर 100% हुनका मौका भेटबाक चाही। तऽ देखियौ, टी आर ई एतऽ सभटा अहाँके वएह डिटेल सब सभटा देल गेल छै। ठीक छै, टी आर ई मे गणित हम बता देलहुँ। एकटा आओर हमरा देखियौ एतऽ नोटिफिकेशन आयल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार ने गणना कर दिया परीक्षा कराने का दिशा निर्देश, चौथा चरण शिक्षकों के लिए खाली पदों पर भर्ती जल्द। ठीक छै, बिहार महिलाओं को 35% आरक्षण मिलेगा। 51,289 शिक्षकों की बहाली हुई थी तीसरे चरण में। 3 चरण में 2.68 लाख हो चुकी है परीक्षा। जो एखन धरि जे छै टी आर ई 1, टी आर ई 2 आ टी आर ई 3 मिला के जे छै 2,68,000 शिक्षकके बहाली भऽ चुकल यऽ। ठीक छै, आब देखियौ एतऽ राज्यमे 28 विद्यार्थी पर एक शिक्षक, बिहार में 28 छात्रों पर एक शिक्षक हो गए हैं। राष्ट्रीय अनुपात निचली कक्षा में 40 छात्रों पर एक शिक्षक है, उच्च शिक्षा में 30 छात्रों पर एक शिक्षक है। यह औसत पहले से 12वीं तक का अनुमान अनुपात है। राष्ट्रीय शिक्षा प्रोजेक्ट की रिपोर्ट के अनुसार बिहार के सरकारी स्कूलों में 2023 से 24 में 1 से 5 का अनुपात 32 कक्षा 32 है। क्या है? 32 है। कक्षा 6 से 8 19 है, कक्षा 19 से 10, 9 से 10 30 है और 11 से 12 31। यानी ई पर स्टूडेंट, यानी कतेक स्टूडेंट पर कतेक शिक्षक होबाक चाही ओकर अहाँके ई अनुपात देल गेल अछि। शिक्षक और छात्र के अनुपात में सुधार, शिक्षकों की संख्या बढ़ने से स्थिति बदली। ठीक छै, चौथा चरणके लेल आब स्पष्ट भऽ गेल। एहिमे 35% जे छै डोमिसाइल लागू कऽ के, आरक्षण रोस्टर लागू कऽ के महिलाके जे छै से 35% जे छै से आब अहाँके फिक्स कऽ देल गेल अछि। कतेक प्रतिशत? 35%। आब 100%मे 35% अहाँके महिलाके भऽ गेल आओर आब अहाँ लग बचि गेल यऽ 65%। इएह 65%मे जे छै से बाँकी कैटेगरीके जे छै ओ अहाँके बाँटल जायत। एतऽ देखियौ, आचार संहिता से पहले टी आर ई फोर की परीक्षा होगी। ई शिक्षा मंत्री अहाँके सुनील कुमार छथि। और चौथे चरण के तहत शिक्षक नियुक्ति के लिए पदों की गणना और रोस्टर क्लियर कर जल्द वैकेंसी जारी होगी। चुनाव आचार संहिता से पहले टी आर ई फोर के तहत शिक्षक बहाली के लिए परीक्षा ले ली जाएगी। मतलब एतऽ देखियौ सबटा खेल भेल या परीक्षा कम से कम अहाँके लऽ लेल जायत, रिजल्ट देत नहि देत ओ नहि कहि सकै छी, मुदा अहाँ सबके एग्जामसँ पहिने जे छै इलेक्शनसँ पहिने जे छै से एग्जाम लऽ लेत। देखियौ, ओना देखियौ चुनावसँ पहिने किएकि वैकेंसीके अहाँके निकालि देत आ चुनावके लग पासमे अहाँके वैकेंसी नहि निकालि सकै छै, तैँ लऽ कऽ ई एखनो समय छै। सरकार एखन छै, अच्छा एखन आचार संहिता नहि लागल छै। आचार संहितासँ पहिने जे छै से अहाँके जे छै से वैकेंसी निकालैके जे छै से निकालि सकै छै आओर ओहि वैकेंसी निकाललाके बाद ओकरा आगू तक प्रक्रिया लऽ जा सकै छै। ठीक छै, तऽ शिक्षा मंत्री ने कहा कि राज्य सरकार युवाओं को नौकरी और रोजगार देने के प्रति संकल्पित है। ठीक छै, एकटा आओर देखियौ, TRE 4 में 50,000 से अधिक शिक्षकों की हो सकती है नियुक्ति। सीएम के निर्देश पर चौथे चरण के नियुक्ति की तैयारी में जुटा विभाग। 35% महिला आरक्षण का लाभ बिहार के निवासी महिलाओं को दी जाएगी। एहिमे बाहर के महिला के लाभ नहीं भेटते। इससे पहले की नियुक्ति में दूसरे राज्यों की महिलाओं को भी मिलता था लाभ, जे कि आब दोसर राज्य के जे महिला छै उनका जे छै से आब जनरल में फाइट करऽ पड़तनि। ठीक छै, तऽ आब एहिठाम अहाँके सबटा सबटा जे छै से जानकारी अहाँके दऽ देल गेल अछि। 3 चरण में 68,548 की हुई है नियुक्ति। विद्यालय छात्र छात्रा छात्र शिक्षक अनुपात की समीक्षा निर्देश। तऽ आब अहाँ सब तैयारी में लागि जाउ। जँ मैथिली विषयसँ अहूँ सब तैयारी करै छी आ कऽ रहल छी तऽ देखियौ एकटा की होइ छै, बैच लेलासँ की होइ छै, विद्यार्थी रूटीनमे आबि जाइ छै। आ पी के सर मैथिली एप्लीकेशनसँ डाउनलोड कऽ लिअ, प्ले स्टोरसँ डाउनलोड कऽ लिअ आओर 8210 आओर डिस्क्रिप्शनमे जे छै से हमर अहाँके टेलीग्राम चैनल, व्हाट्सअप चैनलके लिंक सबटा अहाँके देल गेल छै, ओतऽ जाके अहाँ डायरेक्ट जुड़ि सकै छी। 8210288007 ई अहाँके हमर कॉन्टैक्ट नंबर भऽ गेल। एहिपर अहाँ गप कऽ सकै छी आओर एहिपर मैसेज कऽ सकै छी। आओर विशेष जे छै से क्लास एखन एकटा नवका नवका बी पी एस सी आओर स्टेटके क्लास शुरू भेल यऽ। जँ अहूँ सब तैयारी करऽ चाहै छी, अहूँ सब बी पी एस सी मे शिक्षक 4 मे एकटा सीट सुरक्षित करऽ चाहै छी, तऽ जरूर अहाँ सब एक बेर बैच लऽ के जे छै से डेली रूटीनमे अहाँ सब आबि जाउ। धन्यवाद।